बाप रे बाप, अते रौद छलै बाधमे, तीने कोला के कमेलियै आ चलि एलियै। आ खर जे है से नहि, लोक नहि कहै अपन हारल बहुअक मारल कते सुनाबी खिस्सा यौ, आ घर उजड़ि गेल तेकर नहि चिंता, कनिया तकैया हिस्सा यौ। भाई एक कथी एक छाड़ि दू दू गो बियाह केली आ एकोटा से नहि सुख हब, बुझलियै? एगो के बाऊ my के देला, एगो के भगा के लेली, दुनू तेहने के तेहने। 15 मिनट भऽ गेलै यौ बैठला, आखनी तक लिए एकोटा पानि लऽ कऽ नहि एलियै। ताले ओनाहिते गीत गुत गबै छी, कहूँ सुनि कऽ आबि जाय तऽ आबि जाय, आ नहि होतै तऽ बादमे तऽ हल्ला करबे करबै। एहना समैया एलै हमारा बिसरिए गेले, किया हो रामा बेना हूँ कैत हूँ कैत दिन मा कटै छी हो राम। दिन राति बहु सँ चप्पल जूता खाइ छी हो राम, किया हो रामा दिन राति तरारी बेटा खौ के सुनाए छी हो राम। गई कतऽ गेल गई? देखै छी एकोटा नहि सुनेगा। गई पानि तानि देबै कि नहि? हाय गई, कथी लए टटराइ छियै? कथी लए टटराइ छी? आधा घंटा भऽ गेल एला हैं, आ पानि तानि देबी से नहि होइ हौ। हम दी पानी तानी? तऽ के देतै? भरि दिन गुटर गु करैत रहै छी दुनू घरे बैठ के, तऽ ओकरा से पानी नहि मांग होइया? ओकरा से पानि मांगिए? नहि आ तऽ। तू दऽ देबी तऽ खिया देबही। हम केहन के पानी देब अहाँके? हाँ, हम आँय। पानी उनी नहि देवे वाला छी। नहि। मांगू ओकरा से, हम नहि देब कुछ, हमरा नहि जरूरत। तू कैला देबे? केना तू तऽ तू एना पकड़ छी, हम चप तू तऽ हमर माय छै कि नहि? तू केला देबे पानि? हम जे एते नीके गहना बना देलियौ हैं, कहता ई मजे ई 13 लाख के जे गहना बना देलियौ यार। हमरा से बाप बेसी अहाँ ओकरा गहना बना देलियै। बाप जिंदगी में एक देखती ही बाप के घरे का आएगा, देखती ही से कौन देखती त गहना से कथी कुछ नहीं, सौतीन उठा के लिए एली, माथा पर लाद देली हमरा। सौतीन उठा के केना नहीं लाओ? तेरा बच्चा होबे नहीं करी तो दोसर बियाह नहीं, हम माय बाबू खुमे नहीं दे करे के है शादी दोसर, बच्चा नहीं होते त के अनाथ आश्रम से लोग खरीद के नहीं अनाथ लाते। आश्रम सब हमरा ताना मारत से बुझै छियै? ताना मारते केना ताना मार देती? नहीं मारे कांदा, नहीं मारे, ताना मारे तोरा तो ओनाहिते बुझाइ हम होगा। नहीं पानी दे तो नहीं देब, ओकरा से मांगू उहे दे। तो दुनू जाने छै सटिया के सुतल घर में, हमरा हमरा से नहीं होता, हम नहीं के देब। ला ना, ला ना, देखी आ छमक के जा भाई। हे भगवान, परेशान परेशान भ जाइ छी। आय ई दू गो बियाह क क अते पछताइ छी, की करू हे भोला बाबा? सावन के मास है, कनी तू यहाँ देखियो, एक नजर देखिए आप छोटकी के। ए छोटकी जगह ना छोटकी। कथी भेल? खनी पानि तानि देवे से नहीं होय, आधा घंटा भ गेल है, आ पानी उनी देवे से नहीं होय। ऊ कथी ले छै? ऊ कथी ले छै? तू देबही तऽ बड़ भारी बात भऽ जेतै। हम के देब? तू नहीं देबही? नहीं। तोहर घर वाला नहीं छियौ? सारा दिन ओकर रूम में घुसल टुकुर टुकुर करे छी। हाँ, तोरा ला तऽ जेबे नहीं कर छियौ, ओकरे लड़ाइ छी खाली, बुझली कि नहीं? तोरे लड़ाइ छौ तऽ ऊ देतै तू देबे कथी? दुनू तऽ हमरे बहू छै कि नहीं? है जो ना लाने बेसी खेले। जोर से ना बाज, जो ओकरा से मांग। खाली रोटी आ पानि था ना ना। हम के से मांगियो? तो हे भगवान, बाउ एहन बहू, एहन बहू सब अगर बहुए नीक भाई जो एक छोड़ के दू दू गो केली आ सारे एको गो से सुख नहीं हवा। अब हो गया राज हो तो छौरी देख लिया, अब हो गया राज। जेहने आयल छै तेहने धराते धराते चलि जेबै। जाइ छी बाउल, सार बाउए के डेंगे में मन खिसियेतै तऽ जाइ छी बाउल। परेशान परेशान हम रहै छी घर में। की कहै छ बौआ, दू गो पुतोह छो घर में, एगो बेटा छो। एगो तऽ हम बियाह कऽ देली आ एगो कतौ सब भगा के लऽ एलै, आ धियो पुता नहि भेलै दुनू के एको गो। आ बढ़नी बनिते बनिते परेशान ते छो, अभी 10 गो बढ़नी बनबै आ दुनू की करी तऽ छड़ा के बढ़नी लल बुझा मारल आ चूल्ही में धऽ देल। हाँ, कहत रहे कि लड़ाई होई के। बड परेशानी छो। कतऽ घूमै चाहे ने? उ आयल छलै तऽ घुमैत घुमैत। आ बैठ न, चाय उय पीला न तऽ जइहा। नहीं, अबै छी कनी खेत में। ए चाय ताय पीला न तऽ जइहा। अबै छी के। पुतहुओ सब तऽ हमर ऐठलै की कहै छा, कहबै एनी तऽ सुनतै ओनी। भाव साहब, भाव। बौआ छै, की भेलौ? हैया हमरा आधा घंटा भऽ गेलै। अच्छा। हैं? हाँ। आ दुनू में से हाँ। एको बारी के ने पानी देलकै, ने नाश्ता देलकै, कुछ नहीं देलकै। हम भूखले छियै, अथी काजो करबै ला। धान कमा गेल छली? हाँ, धान कमा ले जा, कहलियै दू कठवानी है। हाँ। ओकरा कादो करवा दै छै रामाशीष के ट्रैक्टर से। हैं? अच्छा। अथी गेलियै तऽ नहि एकोटा पानि दे, नहि नाश्ता दे। अब 11 बाजि गेल कहला। तो तऽ अपने छै गधा ने रहो तखन में तोरा ओकरा भगा के को जहिया से जे ओकरा से भगा के लेलही समस्तीपुर वाली तोरा देखऽ चाहे हौ। तऽ कहलक रे तोरा नहि कह, तू कह जे से बात मैं देखै छियौ ओहि ओहि अंगना में फुसुर फुसुर, ओहि अंगना में फुसुर फुसुर। बोलू हमरा, बोलू पुतहु के, बोलू बेटे बेटी नहीं होय, बेटे बेटी नहीं होय। हम की करे, हम अपन लऽ एली उठा कऽ। अब जे भगवान के एहन संजोग ओकरो नहीं होई कदा, हम कथी करियै? अरे ओते जल्दी उगता है लोग के 10-10 साल नहीं होई धिया पुता तऽ होई नहीं पेन कते के बूढ़ में होई रह भरोसिया के देखी तऽ बूढ़ में भेलै 4 गो बेटा आ तो 2 दिन में उगता गेलै तऽ जे मन है उसे कर। ओहि दुनू मौगी से हम मारि खा बूढ़ में तोरा निमन लगता गाम घर में लोग चला देता उसे कह। तो हम अबे हमर करा तू जे कहै तुहे कह एकर एकर बहु फलामा के बहु बेटी बारू बड़ सुंदर है ओकरा से, तोरो तू जेकरा से करा देबे सेहो तो ओनाहिते करही कह। भाई जो हम देखे छी बढ़नी बढ़ैत बढ़ैत तऽ परेशान छी। बढ़नी- डेली बुझाय दूटा बढ़नी मार खत्म बढ़नी करे। सारा ये पूरा पिट्ठी लाल कर सब देबे। पूरा पिट्ठी उ तोरा लाल कर देने तोरा मारल नहीं हो भाई जो देह में घून लाग गेल छे हट्ठा कट्ठा आय। तोरा खाली तुहे एक बार देख ले कोआ के चलो ना। तोरा पुते नहीं होता। नहीं हो है कि हमरा चल, मारे चल, वाली है। चल, चल, देखिए, चल। चलो। परेशान परेशान ई सब हमरा कह के धो दे है। खाना ना बनावे होय छो, खाली सुते में मजा आवे छो। आइए तोरा अथी जिम्मेदार ले ले छो जे हम तोरा खाना बना के खेबो सब दिन ता। ज्यादा गर्मी जास्ती ना बना, हम पहले कह दे छो। गर्मी ना दिखा, थुर थुर के पीट देबो आ यहाँ पे। तोरा मारबो त चटनी पानी नहीं पीट पिया देबो। हो त बुझले? छिप। भर दिन तक दुनू मर्दा मौगी पड़ल छौ, तोरा बाबू के नौकर छौ जे हम बना के खियबौ। तू सब नौकरानी दिन नहीं ता। छी, नौकरानी। नौकरानी छी, एकर अथी भतार हमरा नौकर में लाइले हमर कहाँ भतार देने। त के तोरा छिनरिया निकले नहीं त छौ। रंडी नहीं त भटियारी कहाँ ए, से आके छिनरिया, रंडी रंडी। भटियारी हमरा घर में आके बोलबी बैस तू गेल। बेसी? बोलबे ना त पकड़ के बढ़िया से तू रगड़ तोड़ देबो, के ठोकी चटनी पकड़ बना के। देबो। रंडी या नहीं त एकर अथी छियै, हम बना बना के खेबै, छिनरिया के खैतन बैठ के। छिनरिया भतर कोट्टी बैठखोकी तोरा पीस के चटनी बना देबो। आय दे आज उमर दबा के ओकर तो चटनी थुर थुर के बनाबे। हो बाप चलो ना जल्दी। चल तो देखिए तोरा सबके लड़ाई करे में मन लगे। देखो ना जा दुनू लोग हे। गए है। है जनकपुर वाली छा ओहू में कुछ बुझे छा रे, उ त उड़री ढोड़री त नहीं कुछ बुझे गाम के प्रतिष्ठा। तो त बुझे छा लड़ाई चले छा हिया छा। बाप रे मार दे एकरा। हे एके गो बेटा हम मार दे। हे हम जाय छी त मार दे के बोलबो हौ। भाई छोड़ ना हमरा, छोड़ ना हमरा। हे नहीं संभरते हमरा पुते जाय छी हम गोबर घर।